जग में सुंदर है दो नाम, हरे कृष्ण कहो या राम, सिया राम सिया राम सिया राम सिया राम। सबके खेत जे बाग भऽ रहल हन, सबके खेतमे ट्रैक्टर चलि रहलै हन, आ हमर खेती जे है ओहिना परती परात पड़ल है। ऐं? आ छाड़ा सबके कनिको धनि फिकिर नहि, जे करतै से बापे। कम से कम तऽ ओकरो सोचबाक चाही जे खेतीके टाइम जे पास भेल जाइ है। खेती के टाइम पास भेल जाइ छै तऽ हमे की करिए? ए तऽ खेती करबै, आ जब गहूँम उपजि कऽ आबै छै तऽ फाट लेनामे हमर एगो दियादनी जे छै से तैयार रहै छै। तऽ आ हम खेती करै छियै। एहि बेर हम करै छियै खेती, हम अलग कऽ लेबै आ अलगे जे छै से अपन गहूँम बाउग करबै, आ जे हेतै से सोलहन्नी नहि हेतै। आ खर्चा देनामे जे छै से हमरा लग जेतै। हँ बड़की, दियौ ने खाद पानि बिच्ची के सब पैसा हम लगाइयै, आ फाट लेनामे महारानी जे हमर दियादनी छै से तुरंत आधा बाँटि लै छै। से तऽ एहि बेर हुआ नहि देबै। फाट नहि लेबै तऽ की करबै? ओकरा सोलहनी छोड़ि देबै? बाप दूटा के जन्म नहीं, एकेटा के नहि जे सोलहनी चाहते हम घर में घुसा लू, से तऽ हम होय नहि देबै। कहलकै जे वएह कहाँ ने राखत, हम तऽ जर में रहबै नहि, रहबै नहि जर में। छोटकी तऽ कथी सबके नौकरानी बनि कऽ रहतै? बोलल बड़की धाक चलबै ला। कर यहाँ सब नहि रे, नौकर तऽ हम छी। की हो अवस्था में जे है कमा कमा के यहाँ सबके खुअबै छी पियबै छी। आँय, आ ओ दुनू छाड़ा जाकऽ एकटा जे बीकानेर में मलफाई उड़ा रहल हन आ दोसर का कलकत्ता में। आँय, आ जखनी सरबा अबै है तऽ बेल्ट टाई झाड़ि कऽ अबै है कऽ, आ जब एतऽ जाके बेरिया भऽ जाइ साला भाड़ा हमरे से मांगै है। आँय, बुझियौ तऽ किया खिसियाल छथिन? आँय, की भेलै हिनका? खिसियेबै नहि, सबके खेती बाग भऽ गेल, हमर खेती परती पदा पड़ल है कऽ। कहिया गहूम बाग होतै? तऽ हिनका नहि धन फिकर छै कि कर देथिन? देखियौ देखियौ, आँय, सब हमरे धन फिकिर है, आ यहाँ से घर में की करै छै का? अगर ई नहि करथिन तऽ कथी हम सब जेबै करै ला? कनिया बहुरिया भऽ कऽ कहथिन तऽ, अगर कहथिन तऽ जाइ छी हम सब। खाली गाल बजबैया, गाल छुट्ठे गाल दऽ देलखुन हँ माय बाप सब जे जा कऽ ओतऽ बजैया। फिर भी हमारा ससुरारी नाम नहीं लेथिन। कोनो काज जब तक बुढ़बा नहि करत तब तक जे है कोनो होबे नहि करतै। मार्की। हाँ। मार्की। हाँ बाबूजी। गर्मी सोहारी जे है दूगो दू जल्दी नाश्ता जे है, बुझियौ हमरा भिनसर खाए के आदत है का बुझली। बाबूजी, हिनका भिनसरे खाए के आदत छनि, लेकिन हम अपने मन खराब हम दवाई खायब से देखै छथिन। दूटा रोटी के आटा हम सानलियै हन, आटो नहि छै। ओकरे धाइ से उल्टा मुने फुला क हमरा लरमे रोटी नीक लगै है का। चल हिनका बैठथिन। बुझै। बैठथिन। ले देखियौ देखियौ, ई होइ के चाही ससुर के आदर मान हैं कि आबिते मातर प्रिया बढ़ा देलियै। सोहारी जल्दी फूला फूल पकाओ। ई जे छै से ठकुआ भुसबा सब छै छठि के, से नहि खैथिन, आ रोटी हिनका हम खुबै छियनि तऽ ज्यादा अथी रहै छै, एक रत्ती लाउ नहि जल्दी। बुझै छै। ठीक छै, दै छियनि। लगै छनि जखने पेट जे बस बिट्टी तरफ से अबै छी तऽ पेट बुझाइया खाली भऽ जाइया, आ चूहा जेना बुझाइ पेट में कूदे लगैया का बुझलियै? हँ, किया नहि छै, बड़का कमाइ कऽ कऽ एलखिन हन, लेथिन खाथिन। जा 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 जा, कनिया ई की दऽ देलियै यहाँ? आय, ई ठकुआ भुसबा के तऽ भऽ गेलै एक सप्ताह बनेने सोनेने। बाबूजी, ऐं? एक सप्ताह लोक छठि पाबनि भऽ छै तऽ एक एक महीना खाइ छै। घर में कोनो भात रोटी लोक बनबै छै? आ ई केना बाजि रहल छथिन? जा, ई देखियौ हमरा ई अच्छा, तऽ एते नहि खैथिन तऽ लथिन, ओते खा लथिन। अरे एक सप्ताह एकरा बनायल भऽ गेलै ने, अभी तऽ अरुआ गेल होतै। बाबूजी, नहि अरुएले हन। ई हमरा डॉक्टर कहलकै कि जे कनी रोटी खा कऽ दवाइ खेलक तें, नहि तऽ हमहूँ दुनू साँझ वएह खाइ छियै। ई केना बात करै देखियौ, छथिन? काला दाना हमरा फायदा नहि करै है, भऽ सकै कहीं अगर फायदा भऽ जायत तऽ। हँ। आँय? लरम दाना हिनका नीक लगै छै तऽ जाथिन आ लाथिन जे छै से दोकानसँ, आ तब हिनका तारि भगारि कऽ दै छनि छप्पन खाउ। दर्जन खाइ लए। खाउ अहाँ सब फुलकी पका कऽ। बाबूजी सुनथिन, आ बुढ़वा के दियौ सूखल चटायल खाय लए। ए सूखल चटायल दै छी। बुझियौ, एते कमा खटा कऽ खुअबै छी हम, आ तैयो कोनो नाव जस नहि। बुझियौ, बुढ़वा के सूखल ठकुआ देलकै हँ। बाबूजी, ई सूखल ठकुआ ठक ठक करतै। कार्तिक के खेत गहूम के हम अलगे करब। भादवक जे छै से धान अपन सझिया भेलै तऽ भेलै, लेकिन कार्तिक के जे छै से सरिसो मौसरी सब जे हम दालि दनिहर बाउ करम आ गहूम जे हम बाउ करम, से कहलियनि जे अपना अलगे हम बाउ करबै। जीता जिंदगी हम जे है खेत अखनी बाँट कऽ नहि देब, बुझलियै कि नहि? बाबूजी। एके जगह होतै। ई की बाजि रहल छथिन? हिनका बेटा के कहलियनि तऽ बेटा कहलखिन जे ठीक छै, बाबू के कहबै बाँटि दै लए। तऽ मानि लिअ जीता जिनगी होइ चाहे मरि जाथिन तब, लेकिन आधा के तऽ हम छियै फटीदार, तऽ आधा हमरा दऽ देथिन, अपन आधा अपन रहै, कोइ करै खेत आ नहि करै, हमरा ओहि सब मतलब नहि छै। बाबूजी। आँय? बड़की सही कहै छथिन, बाँटि देथिन एहि बेर। फेर अहाँ दुनू एके पटल पढ़ै छी का? तऽ किया नहि पढ़ियाइ? ई बड़की चाहै छथिन कि बाप रे बाप सबटा खेती पथारी के धान चाउर अपने घर में हम घुसा लू, से हम होय देबै? आँय, छोटकी बड़ कमजोर। कहलियै। दाय के दाय, हम कमजोर नहि छियै, हम ओनाहि गुरी खानदान के बेटी नहि छियै, हम छी चौरा पट्टी के, बुझलखिन ना? ई जे चाहते सोलहनी राख लू, से हम राखऽ नहि देबै। सुनू ने, अहाँ चौरा पट्टी वाली छियै तऽ हमहूँ छियै बेलना चोकला वाली, आ बेलना चोकला वाली कखनो नहि जे छै से एना हुअ देतै, ओ अपना मर्जी के काम करै छै। अरे हमरा महीना कथी लए आपस में झन मन कर रहल यऽ दुनू? आँय, दिए देब कि नहि दिए देब हमरा? बाबूजी, हिनका तऽ कहै छियै जे जीथिन के कौआ के जी खा कऽ जे छै से आओर ज्यादा ज्यादा दिन जीथिन। बुझियौ। लेकिन हम इएह कहै छियनि जे बाँटि देथिन। बाँटे देथिन एहि बेर, एहि साल बाँटे देथिन, बुझलखिन नहि? आँय। एक रत्ती नहि बुझै छथिन। आगे बाबूजी, एक रत्ती केहन छथिन? उमर के तऽ लाज लिहाज करथिन, जे तऽ दू दू गो पुतोह दुनू साइड बैठल छै आ से एको दिन लाज लिहाज करै छथिन? देखियौ कन्या, हे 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 करते छलै कि छूटि गेलै, बुझलियै? हाय हाय। आ एखने ई बात भऽ रहल हन, एहिसँ पहिले कहाँ छलै पेटमे गैस भरल? बाबूजी, हिनकर पेट खराब भऽ गेल छै लगै छै। तऽ ओन्ने जाके ने हवा छोड़थिन रे। सही में कहली बड़की, बीचा में गन्हा रहल छै रे। एहन जेना जे कोन छै से- भोरिया सांप खेने तेना एते आइए। गन्हा रहल छै। घर में खेबै आ हवा छोड़बै बाहर में जाकऽ, ई कोन बात भेलै? अब हमे केना के जे छै से सब बनायब आ खायब से नहि जान। सबटा लगैया कि पूरा किचन महकऽ लागल। बाबूजी, एहनो ससुर भेलै हन। गे दाय गे दाय। छी छी। बाप रे बाप, तऽ साँस फुला कऽ सड़ल गेन्हा लगलै, लगै छै की खैने छै कते दिन के से नहि जानि। देखो गे माय गे माय, छी। बाबूजी, बाबूजी, बाहर जाथिन ना, बाहर जाके छोड़ जाथिन। जा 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 जा। बाप रे बाप। जाथिन बाहर जाथिन, ढोरा गन्हाइ छै। गे माय गे माय, ओने जाथिन ने। बुझियौ बुझियौ, आँय, ई सब ना खाए नहि दै है नीक जकाँ। ओने जाथिन खाइ। बुझियौ। अखन तक खाना पीना नहि बनेने छियै। पेट हमर हक लाल है। कते घिना देलखिन। गे my गे my, बाबूजी, हम तऽ बैठ के चाउर बनबै छियै। हमरा कनिया खा। बाबूजी, जाथिन ना उम्हर, उम्हर अखन बाहर पूरा जाथिन ना। नहि खेलियन। हे भगवान, बाहर जाके चाउर हटाउ ने, उधिया जायत। बाहर हमरा जाथिन कहि रहलै पहिले। हन पठिया। बाहर जाथिन, चाउर के हमर माँ कह देलक। जाथिन नहीं लोग, जाथिन, उठाथिन, ई पकड़थिन, पकड़थिन, जाथिन जाथिन बरखी के तरफ गन्हाथिन ओम्हर ओम्हर। हाय, बड़की थोड़ी बड़की, कहाँ जाओ भैया, कहाँ जाओ? वो तो जाथिन, हमरा तरफ आबि के नहीं छोड़। ई बाप के हाँ के हमर चाउर बचि गेल। बाप रे, हे भगवान, छी, कनिको हिनका लाज लिहाज छै कतौ कि नहि हमरा छै? नहि बैठे दैया, कतौ नहि हमरा बैठे दैया। आँय। बाबूजी बाबूजी, के माय। बुझियौ। बाबूजी। ऐं, नहीं, एखन लाज लिहाज नहि होइ छनि, शरम विचार नहि होइ छनि? आँय, जे देखने चूल्ही तर आबि कऽ खाय लए एलखिन हँ, आ कथी लए एहन सरल सरल जे छै से हवा छोड़ै छथिन बेलाज? कनिया, जाथिन ने। एकाएक बाबू अखने जाथिन से ने। छूटे लगलै, जखनी से ठकुआ खेलियै तखने से। हाय, ठकुआ खेलियनि? ठकुआ दयान दिन हमरा एना नहि छूटै छै। बाबूजी बाबूजी, ओ नहि जाथिन, आब हमरा प्राण निकलि जायत। जा की बैठै छी? माय के माय, बाप रे बाप, ई मर पसार, आब हम की करब? आइ केना के भात पसाबै लऽ हो मग सौंसे हवा छोड़ि देलखिन। जाथिन ने बाबूजी। ऐ, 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 उठिन बाबूजी। देखियौ, आँय, हम कतऽ जाउ, कतऽ जाउ? हाँ, हे, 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 बाबूजी बाबूजी, नहीं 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 नहीं, उम्हर जाथिन बाहर बाहर जाथिन ना बाहर नहीं हमरा पहिले ठकुआ खा दिया बाबूजी हमर चारू धिया जेते हे भगवान तब तब ने बैठे कंट्रोल दैया कऽ रखथिन, छोड़ उधर दिते। जाइ छी तऽ उ हुलका के बेला दैया एकटा कोटा के चारू- इधर बैठ उ हुलका के बेला दैया चुपचाप शांत भऽ कऽ खाथिन बाबूजी ई की चाहै छथिन हम सब मर जाउ अगर नहि चाहै छथिन कि हम सब मरू तऽ बाहर निकल जाथिन ना तसा निकल जाथिन एहन गर्द सुनि सुनि कऽ मरि जाब हम कनिया एहिमे तमसाई के कोन बात है तमसाई के कोन बात है अरे हवा छलै हवा में निकलि गेलै ऐं तऽ फेर एहिमे तमसा के कोन बात भेलै तो हम रंग बिरंग के खुशबू सुनैत रहू अगर हिनका खाए के छै तऽ चुपचाप बैठ के खाथिन नहीं तो सोच रहथिन की होतै से तऽ हम खाइए ने रहली हन ऐं हम खाइए ने रहली हन चैन से नहीं खा दैया लोग चैन से नहीं खा दैया आदमी एहन बात होइ छलै हम्म? जा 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 देखियौ खैने हम पाजर में बैठ के भोट ढन ढन पदने है कहल गई कथी हमरा किन आगे हिनका के किनको फरिया किया फेंक देले कनिया किया ने फेंके जा चल सा ढन ढन पद गई हिनको बीमारी से हमरो बीमारी धरा देत ई की बने छी हमरा कोन बीमारी है का आय किया ते पदे छथिन आय किया ते पदे छथिन अरे कहियो यार। लाज लहा छै कि नहीं हिनका आन दिन अहाँ सुनै छलियै आँय ई पदना या कुछो किया चिकन अबै छली हम जे है आ खा कऽ चलि जाइ छली आय हिनका हमरे पाजर मिललै हन बैठ के पदैला जाते हिनका कोई बीमारी धरल छै टुनकी है जा पता नहीं की धरल के हिनका जा डॉक्टर से इलाज हे कराबो जे हमरा की धरब हे जे तऽ हम ओकरा धरबै लोली पीटी वाली के आइ जे कते दिन के जे रुआल परुआल हमरा ठकुआ खुआ देलक हन आ तखने से भूम भूम पेट भऽ रहल हन आय, हिनका तऽ खाय के ठेकाने नहि छै गद्दे पर गद खेलखिन हन ते अपच भऽ गेलनि हन खाउ अहाँ गरम गरम सोहारी आ बुढ़बा के दियौ कते आल ठकुआ ठकुआ में किछो नहि भेलै हन ई चौक चौराहा पर किछ किछ खैने हथिन ते एना हाँ अपच कर देखियौ पहिले ई एकाएकी रिएक्शन केना भऽ जेतै रिएक्शन भऽ गेलै खाय के ठेकाने नहि छल कते खायम कते की करू की नहि से नहि जानि निकलथिन बाहर की करथिन नहीं निकलथिन बाहर बुझियौ पाजर में बैठ तऽ हम कऽ कतऽ ढंढ जाउ कतऽ जाउ कहू ना डॉक्टर से जाके इलाज करवाबै छै करवाबै छै पहिले डॉक्टर से इलाज करब बुझियौ आब ई डॉक्टर बा के पाइ के देतै बिना मतलब के जे है हमरा ई सब जाइ छै इएह देखेबै जे एकाएकी खेलियै डॉक्टर साहेब हम्म? बुझियौ नहि तऽ जाँचमे नहि महका के छोड़ देने छै तऽ महका के छोड़ देने छै कनिको लाज लहाज नहि छै हिनका पाजर ने बैठ कऽ ढन ढन पदने या के की भऽ गेल की नहि से नहि जानि निकलथिन घर से बाहर आ जब तक हिनकर पेट ठीक नहीं होत ना हिनकर बीमारी है तब तक घर में वापस नहीं अबथिन हाँ अहाँके बाप के है घर पूरा अजबार के राखू हैं रखते नहीं तो जेना बुझाइ है ई सब जे पदबे नहि करै है आ झरे नहि फिरै है बुझियौ तऽ हम कनि पाइद की देली दुनू मौगी धऽ कऽ लुलिया लेलक एहनो बात होइ है हूँ? देही में ही केकरा नहि होइ है केकरा नहि धोती में हगा जाइ केकरा नहि पैंट में मुता जाइ है अरे बाप रे बाप बहुत विशाल कीटाणु है रे हाँ तुमको तो जाने बच गया शुक्र मनाओ नहीं तो तुमको जानो जा सकता था ये कैसे हुआ रे हैं? सुनता नहीं है कैसे हुआ हाँ? पेशाब अरे बाप रे बाप कितना बड़ा कीटाणु निकला रे तुम्हारे पेशाब में से हाँ अरे तुमको तो जाने बच गया शुक्र मनाओ नहीं तो तुमको जानो जा सकता था हाँ? ये कहाँ से आया रे इतना बड़ा कीटाणु कहाँ से आया तुमको ओ पोखरी में नहाते हो अरे नहीं नहाओ बहुत खराबी करेगा ये गटी लो समझो इसको सुबह शाम एगो एगो खाना है समझे कि नहीं सुबह को नाश्ता केला के बाद खाना है तुमको सब ठीक हो जाएगा तुमको टाइम पर आ गया इसीलिए तुमको जान बच गया जाओ आप जाओ जाओ तुम्हारे बाप के नाम से लिख है गोटी लेके जाओ पागल सनकल है रे कहाँ कहाँ से परसेंट डॉक्टर सब आ साहब। जाता है ना। डॉक्टर साहेब। हाँ हाँ, क्या हुआ? सरकार, क्या हमर बात है? समस्या के हल कऽ दियौ, हमर समस्या के हल कऽ दियौ। अरे क्या समस्या है, बताबे करेगा कि नहीं? की समस्या है? हाँ। अखने पता लगा दै छी। की क्या हुआ? रुकू रुकू रुकू। बस बस बस, बुझ गए बुझ गए, आपको पत्नी के बीमारी है। पत्नी के? हाँ हाँ हाँ। पत्नी के बीमारी है हमको? हाँ बाबा, पत्नी के बीमारी है आपको। लेकिन ये पहले नहीं था सर, वो ऑटोमेटिक आजे हुआ है। हो जाता है, हो जाता है कभी काल के ऑटोमेटिक। इसमें जाइए, लैट्रिन करके लाइए। इसमें? हाँ, इसमें पेशाब करके लाइए। नहीं सर, लाइए, जांच करेंगे लाइव अखनी में। ना हमको लैट्रिन होगा ना पेशाब होगा, बुझे कि हम एक हाँ। टाइम हकते हैं। अच्छा। बुझे नहीं, बस बीटी में भोरे जाते हैं और एक के बाद रात के 8 बजे होता है, ये बीच में नहीं होता है एको बार। ठीक है, नहीं होता है तो जोर जबरदस्ती हम नहीं किसी से करते हैं। हाँ। समझे कि नहीं? ठीक है, बस ये आप कुछ प्रूफ लाए हैं? हाँ। क्या चीज खाए थे तो इतना गैस ए, छूट रहा है? तो हम वह प्रूफ न लाए हैं। क्या बताइए तो। यह ठकुआ भोरे भोरे खाए हैं बुझे। ओ, आ ये इसी के भूसवा कारण। हुआ, ये भूसवा हुआ, आ ये ठकुआ हुआ। इसी के कारण आपको पेट में ममोड़ देता है, गैस छूटता है। हाँ, हाँ, हाँ। यही होता है ना? मुंह धो के जखने खाया हाँ, है, हाँ। तखने से पेट हुर्र से होता है, सीधे भूस नहीं निकल जाता है। एक मिनट, हम जांच लेते हैं, अब ये खा के हम देख लेते हैं इसके कारण हुआ है कि किसके कारण हुआ है, अब ये हाँ, पता लग देख जाएगा। लीजिए, देख लीजिए। वाह, बहुत सुंदर है रे। बहुत सुंदर है, सौंप तोप डाल के एकदम। हाँ। ठकुआ बनाए हैं। पुतहु हमर काल के बंगरैला सेहो देने छियै। अच्छा। सौंप देने है, नारियल ओहिमे देने है। वाह। सुअदगर वाह। तऽ छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अरे इसमें कहाँ कुछ पकड़ा रहा है? इसमें कहाँ कुछ पकड़ा है? तऽ हम खाए हमरा केना सरकार भऽ गेलै, हमरा किया भूस भूस निकलै छै हवा? ऐं? हैं। क्या हुआ सर? रिपोर्ट आ रहा है, रिपोर्ट आ रहा है। रिपोर्ट आ एक्सरे रहा है? मशीन में दिए हैं। हाँ। रिपोर्ट आ रहा है, ये आ रहा है। अरे ये है बीमारी ना हमरो पेश देलकै। आँय? यही रिपोर्ट हुआ मैन। यही रिपोर्ट यही हुआ? रिपोर्ट हुआ। अरे कहाँ से पता दिए बीमारी हमको? आए, ये ठकुआ खियारा के। अब हमको तो खुद ही इलाज नहीं है हमारे पास, अब तो हमको खुद ही जाना पड़ेगा दिल्ली इलाज करवाने के लिए। क्या करे नहीं करे। कैसा बाप रे बाप। डॉक्टर है आप? न्याय यो सरकार, की होले हमर समस्या के? अरे हल आपको होतै कि- समस्या क्या हल करे, हमारा समस्या बढ़ गया है ना, हमारे पर्दा फट जाएगा ऐसे होगा तो। जाइए जाइए, हमको खुद भी जाना है डॉक्टर के डॉक्टर पास। कथी ले आए? हम डॉक्टर हैं, बस हमारे इलाज डॉक्टर नहीं कहाँ होगा। होगा नहीं होगा, आओ, अब उसको ढूंढना पड़ेगा। बाप रे बा, ए, बा। ई कोन दुर्मतिया लागल जब भोरे भोरे हम जे है बसिया ठकुआ खा लेली आ से कतौ नहि इलाज हमरा भऽ रहल हन। डॉक्टरो लग गेलियै तऽ डॉक्टर लग से घुमि कऽ जा रहलियै हन, बेमारी धरेबे नहि केलै। हैं? अरे बा, ई तऽ झुना लाल है का? या झुना लाल भैया, झुना भैया। हाँ। इधर आबा, इधर आबा। ये घरवा कतक जाइ छी? की तू धान में कर रहल छ काई? धान में कनी धान देखे ला ले से पाकल छै कि नहीं छै। की पाकतै आब तऽ जे कीड़ा खा गेला धान के शीश कीड़ा के। खा गेलै? हाँ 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 हाँ। नहीं ना, अखन बचल छै कीड़ा से। कहलिया की भैया? हाँ। तू तऽ एक नंबर ओझा गुनी जानकार लोग छक। हाँ। आ हम जे भिनसरे से तकलीफ में छी। तकलीफ में? हाँ हाँ, आ एखन तक हमरा कोनो इलाज बारी नहीं भेल हन का। अच्छा हाथ दऽ कऽ देखा। अच्छा आओ आओ, बैसू ओतऽ, बैसू। ई कोन धोथिया सब हमरा कऽ देलक हन से नहीं जाए। ऐं? एक चुटकी हमरा अहाँ माटि दिअ हमरा। माटी? हाँ माटी। के देब, हाली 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 हाली। हाँ मरलहा बाबा, हाँ मरलहा बाबा। पकड़ेलै बाबा? हाँ, पकड़ेले। पकड़ेलै? हाँ हाँ। कोन बीमारी है का? बीमारी छै। कतौ किछु खेने छलियै? हाँ हाँ, हम खेने रहियै का, बुझलियै? हाँ। आ जखने खेलियै तखने से बुझियौ जे बाप रे बाप, अहिना छूटै है। कते महका देलियै। देखियौ गुरुजी, अरे इएह खेने रहियै भिनसरे मुँह धो कऽ, आ तखनी से पेट हुर्र गुर्र हुर्र गुर्र कऽ कऽ आ एके बेर भूस दही निकलि जाइ है, बुझलियै? कहीं देखियौ तऽ की खराबी अइ ठकुआ। देखै छी हमहूँ खा के की देखियौ, खराबी check है कऽ तब कऽ। बीमारी पकड़ा जायत। हाँ हाँ हाँ, ऐं? ओहिमे छोहरा देल है, सौंप देल है। हाँ, से तऽ छै। आ खराबी केना कऽ जेतै? बाप रे बाप रे बाप रे, ए ए ए ए, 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 घिना देलहुँ, घिना देलहुँ। ए बुझियौ, कोनो आदमी सक्सेसफुल नहि भेलै। आँय, कतऽ कतऽ नहि छिछिएलियै, बौएलियै। डॉक्टर लग गेलियै, बीमारीके इलाज नहि भेलै। ओझा लग गेलियै तऽ जे बीमारीके इलाज नहि भेलै। ई? कतहु नहि भेलै। आब हमरा की होतै सरकार, की होतै? लेकिन गलती हमरे है का? गलती जे छै हमरे है। आ कि भिनसरे पहर जे बुझियौ जे बसिया खोसिया सामान खा लेलियै, आ तखनी से पेट देखियौ हड़गोड़ा कऽ आ भूस भूस हवा छूटि रहलै हँ। आँय, हमरा बुझाइ बसिए ठकुआ खाय से एहन बात भऽ गेलै। आँय, ताहि दुआरे सरकार बाबू, अहूँ सबके कहै छी कि खाना पीना कुछो खाउ तऽ ताजा खाउ, ई नहि कि बसिया खोसिया खा लियौ आ हमरे नहि तऽ अहूँके पेट खराब भऽ जाय। आँय, ताहि दुआरे जे सोचि विचारि कऽ जे खाना पीना पर जे है ध्यान दिअ आ ताजा खाउ, बसिया खोसिया नहि। जेना हमरा हुरगुरा है तहिना अहूँ सबके हुरगुरा लागत।